आ देख सकै छियै मधुबनी टाउन टाइगर्स जे छै से जीत हासिल केलथि है एमएसएल के आओर सबके जे छै से सम्मानित करते हुए कते खुशी मधुबनी टाउन टाइगर्स में देख सकै छियै। मैं बिंदु गुलाब यादव जी से आग्रह करूंगा कि मेड रिलीफ के प्रोपराइटर हिमांशु जी को मिथिलांचल मिथिला पेंटिंग आ मधुबनी टाउन टाइगर्स के मालिक छथि उससे सम्मानित करेंगे। कते खुशी भेट रहल है? बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत नीक लागि रहल यऽ और हमर टीम जीतल है, बहुत खुशी है। और जिला बहुत खुशी पदाधिकारी है। महोदय से बहुत खुशी है, बहुत आग्रह खुशी बढ़ रहल कि है। राज रानी फर्नीचर फाइनल तक पहुंचना ई बहुत गर्व के बात छै, लेकिन एहि मैच में कतऽ अपना टीम में कतऽ देखलियै जे चूक भऽ गेल? तमाम वो लोग हैं सबसे पहिले तऽ सपना एतऽ तक पहुँच कि मिथिला सुख सबसे पहिले तऽ एतऽ तक पहुँचलहुँ, इएह हमरा सबके लेल बड़का बात छलै। हमरा सबके सबसँ बड़का चूक भऽ गेल जे अहाँके हमर एकटा खिलाड़ी नंदन जी छलथि, हुनकर अहाँके पिताजीके डेथ भऽ गेलै और ओकर बाद एगो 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 हमर बॉलर छलथि, मेन बॉलर टीम के मेन बॉलर स्ट्राइकर बॉलर छलथि, हुनकर दादीके डेथ भऽ गेलनि। तऽ हमरा टीम करीब करीब हमसब आधा टीम से खेललहुँ, तऽ तैयो हमरा सबमे बढ़िआँ प्रदर्शन रहल। नया लड़का छलै, किछु फील्डिंग के वजहसँ हमसब आइ मैच लूज कऽ गेलहुँ। फील्डिंग में जी किछु नया लड़का छलै और फाइनल के दबाव अहाँके बर्दाश्त नहि भेलै, ओहिसँ किछु मिसफील्डिंगो भेलै, किछु ओवर थ्रो भऽ गेलै। नहि तऽ हमर अगर पूरा टीम रहितै, यूनिट रहितै तऽ 190 तक जाइत जाइत हमसब एकरा सबके समाप्त कऽ दैतियै। यानी चलू कोनो नया जे छलैया से खिलाड़ी एलै तऽ फील्डिंग में अपने कहै छै चूक भेलै, लेकिन हालांकि फाइनल में एनाइ जे छै से बहुत बड़का गर्व के बात छै। लेकिन नेक्स्ट आब जे हेतै से एहि सब में जे तरह से इएह कहब जे झंझारपुर हर बेर फाइनल पहुँचै छै, आइ तक रिकॉर्ड उल्टा के देख लियौ, झंझारपुर फाइनल में पहुँचै छै और लगातार 3 बेर विजेता छलै। एक बेर उपविजेता भेलै हँ, एहि लगा के दोसर बेर विजेता भेलै हँ और दुनू बेर इएह कारण रहलै जे ओकर प्लेयर नहि आबि सकलै, ताहि दुआरे भेलै हँ। तैं Bad luck कहि सकै छियै। जी, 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 निश्चित। आ कहि सकै छियै जे झंझारपुर जगुआर के बैड लक, लेकिन ई बहुत बड़का बात अछि जे ओ विजेता भेलथि हँ। आ हार जीत होइ छै, एके गो विजेता होइ छै, तऽ कहि सकै छियै रनर भेनाइ इहो एकटा गर्व के बात छै। विनर एकेटा होइ छै, तऽ विनर भेलथि हँ मधुबनी टाउन टाइगर्स और रनर में एलथि हँ फाइनल में झंझारपुर जगुआर। जरूरत होती है तो मिथिला की धरती के सभी स्पॉन्सर्स को भी मैं बहुत बहुत धन्यवाद देता हूँ कि आप लोगों ने इसमें सहयोग किया और मुझे पूरी उम्मीद है कि आगे भी जितना वगैरह होगा आप सभी लोगों का इसी प्रकार से सहयोग मिलता रहेगा ताकि हमारे खिलाड़ियों को प्रोत्साहन मिलता रहे और लोग न केवल जिला लेवल पे, राज्य लेवल पे, बल्कि यहाँ से मिथिला की धरती से अपने राष्ट्रीय क्रिकेट टीम में भी जगह बना पाए। यही हमारी तमन्ना है, यही हमारी आशा है। बहुत नीक लागि रहल यऽ, ई बहुत ही अनुभूति बता नहीं सकै छी, आनंद एते और पूरा खिलाड़ी के कते मेहनत छै, 3 मैच के कते मेहनत छै। तकर बाद टीम खिलाड़ी के कतेक अहाँ के तरफ से प्यार भेट रहल छनि, जे एते प्यार अहाँ के देले? बहुत बहुत प्यार भेट रहल छै, बहुत सपोर्ट भेट रहल यऽ हमरा खिलाड़ी के तरफ से, हमरो तरफ से जे हम जते कोशिश भऽ रहल छै हम खिलाड़ी के लेल कऽ रहल छियै। अच्छा, एम एस एल 2 के सेहो उद्घोषणा भेल है, तऽ की देख रहल छै एम एस एल 2 जे हेतै ताहिमे जे छै मधुबनी टाउन टाइगर्स कोन रूपे आओर उभरतै? अहूसँ नीक प्रदर्शन, जे प्रदर्शन देखियौ फाइनलमे हम जीतलियै तऽ ऑब्वियसली टीम बढ़िआँ छै तैँ जीतलियै यऽ। एहिमे देखियौ 2 मैचमे ऑलरेडी अंडर 100 पैक कऽ देने रहियै तो अगेंस्ट टीमके, एहिमे कनि रन बेसी बनि गेलै आ ओ छलैए मिस फील्डिंगो किछु भेलै एहिके रीजनसँ, लेकिन हमर टीम अखन बिल्कुल बैलेंस टीम छै आ अहूसँ नीक प्रदर्शन आबऽवला एम एस एल 2 सीजनमे हेतै। अच्छा, ई लागि रहल है अखन जे मधुबनी टाउन टाइगर्स के जते प्लेयर छथिन से स्ट्रांग प्लेयर छथिन। बिल्कुल, बॉलिंगो और बैटिंगो और फील्डिंगो तीनों चीज स्ट्रांग छै हमर, ताहि दुआरे हमर टीम जीतल है। खिलाड़ी सबसँ बात करै छी, देख सकै छियै M S L Mithila super league 2022 जे छै, 2022-23 जे छै से अगर बैनर छै। एम एस एल 2 के सेहो उद्घोषणा भेलै। एम एस एल एम S L 1 जीत कऽ कते खुशी भेट रहल? बहुत खुश भेट रहल है, बहुत खुशी भेट रहल है। यानी कि अगर M S L Mithila super league के अगर बात कयल जाय तऽ सबसँ पहिल मिथिला सुपर लीग जे है से मधुबनी टाउन टाइगर्स के जायत। ये कप्तान जी, मिथिला सुपर लीग के अगर बात कयल जाय तऽ Mithila super league first season जे छै से मधुबनी टाउन टाइगर्स जीतलै ये, तऽ कतेक अगर जे छै से खुशी भेट रहल है? ज्यादा, बहुत ज्यादा खुशी छै। कतेक खुशी भेट रहल है? बहुत ज्यादा, जते उम्मीद छलै ओते मिललै हमरा सबके। एम एस एल 1 के विनर मधुबनी टाउन टाइगर्स, की कहऽ चाहबै? बहुत अच्छा लग रहा है, बहुत खुशी मिल रहा है। बहुत खुशी मिल रहा है। एम एस एल 1 के अगर बात कयल जाय तऽ सिर्फ सामने जे छै से मधुबनी टाउन टाइगर्स के आदित्य आ सामने उभरथिन। कतेक खुशी भेट रहल है ई आदित्य के बार बार जे अवार्ड भेटल है? बहुत अच्छा लग रहा है, मैच जीत गए, जीत के लिए मैच और बढ़िया सुनिए ना। टीम के लिए भी अच्छा है, मैच जीते हैं पूरा, जितना हमसे हो सकता था उतना किए हैं बस। ई उत्तेजना, ई जे सफल एकटा प्लेयर्स में अहाँके अकाउंट भेला, अगर श्रेय जे छै से केना छै, कतेक छै से मेहनत कऽ रहल छी? मैडम सुनिए ना। मेहनत पूरा 100%, जितना पाँच ग्राउंड मिनट बाद, 5 मिनट अभी पे नहीं जितना कुछ सीखते हैं हम उतना पूरा ग्राउंड पे लगाते हैं और जो टीम में रहते हैं सब उनके वजह से ही होता है सब।